नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। छठि पाबनि के आइ दोसर दिन खरना के तैयारी रहल मुख्य प्रशंसा। छठि पाबनि के आइ दोसर दिन खरना रहल अछि। छठि पाबनि के दोसर दिन के खरना कहल जाइत अछि तऽ ई दिन व्रतालु सब नहा कऽ शुद्ध भऽ कऽ साँझक समय खीर बना कऽ चंद्रमा के चढ़ाबऽ धार्मिक चलन रहल अछि। शुक्रदिन अरबा अरबाइन आ नहाय खाय दुनू विधि पूरा केने व्रतालु सब कार्तिक शुक्ल पंचमी के दिन शनि के साँझ निराहार व्रत बैस कऽ राति के समय में मीठा में पकायल गेल अरबा चाउर के खीर कुल देवता आ छठी देवी के चढ़ाबऽ प्रसाद स्वरूप बाद में अपने ग्रहण करे छनि। एहि वर्ष तिथि के घटबढ़ के कारण शुक्र दिन तृतीया आ चौथी दुनू पड़ल छल। पाबनि के प्रारंभ व्रतालु सब शुक्र दिन नहाय खाय विधि पूरा केने छनि। नहाय खाय विधि कार्तिक शुक्ल चौथी दिन में पड़ल छल तऽ कार्तिक शुक्ल तृतीया के दिन शुक्रे के व्रतालु सब अरबा अरबाइन खयने छथि। कार्तिक 10 गते भेल घटना के छानबीन के लेल गृह मंत्रालय समिति गठन केलक अछि। जिला के भंगहा नगरपालिका 8 में छठ के अवसर में आयोजित कलश यात्रा के क्रम में कयल गेल विवाद में असामान्य स्थिति सृजना भेला से घटल घटना के संदर्भ में छानबीन करऽ लेल मंत्रालय के सह सचिव शिवराम पोखरेल के संयोजकत्व में 5 सदस्यीय समिति गठन कयल गेल मंत्रालय सूचना जारी कऽ कऽ जानकारी देलक अछि। गृह मंत्री स्तरीय निर्णय से समिति गठित समिति के सदस्य में प्रहरी नायब महानिरीक्षक उमेश राज जोशी, सशस्त्र प्रहरी नायब महानिरीक्षक किशोर प्रधान, राष्ट्रीय अनुसंधान विभाग के सह अनुसंधान निर्देशक विष्णुमणि आचार्य आ गृह मंत्रालय के उप सचिव विश्वराज मरासैनी रहल छथि। उक्त समिति के 7 दिन भीतर प्रतिवेदन पेश कर कार्यादेश देल गेल मंत्रालय के प्रवक्ता फणीन्द्र मणि पोखरेल द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। छठि पाबनि के लेल जनकपुर धाम में एहि वर्ष करीब 3 करोड़ के केरा आयात कयल गेल अछि। छठि के प्रमुख प्रसाद के रूप में रहल केरा एहि वर्ष नेपाल के नवलपरासी आ भारत के विभिन्न स्थान से 60 ट्रक केरा आयात कयल गेल जनकपुर फल फूल व्यवसायी महासंघ के महासचिव भुवनेश्वर पूर्वे जानकारी देने छनि। छठि पाबनि आयल संगे जनकपुर धाम में केरा के दाम में सेहो वृद्धि भेल अछि। पाबनि सबसँ पहिने ही 60 से लऽ कऽ 70 रुपैआ प्रति दर्जन बिक्री भेल केरा अखन पाबनि के समय में आबि कऽ 80 से 90 रुपैआ धरि बिक्री भऽ रहल अछि। एम्हर महासचिव पूर्वे सरकार के नीति के कारण केरा के दाम में अतेक वृद्धि भेल दावी केने छथि। मिथिलांचल में भाई बहिन के प्रेम के प्रतीक मानल गेल सामा चकेबा पाबनि सेहो आइए से शुरू भेल अछि। ई पाबनि आइ पंचमी तिथि से शुरू भऽ कऽ 10 दिन धरि चलल संगे 11वां दिन में पूर्णिमा के राति सामा चकेबा के विसर्जन कयल जाइत अछि। 10 दिन धरि मिथिलांचल के दीदी बहिन बेटी पुतोहु तथा महिला सब एक आपस में अपन भाई के दीर्घायु के कामना करैत सामा चकेबा खेलैत छनि। आइ के दिन भिनसरे दीदी बहिन सब समूह में गीत गा कऽ गाँव के खेत तथा भीड़ में जाकऽ भाई के हाथ से खनल गेल माटि लऽ कऽ विभिन्न प्रकार के कलात्मक सामा चकेबा बनौने छनि। सामा चकेबा साँझ के समय में सुखलाक बाद एहि के विभिन्न प्रकार के रंग सबसँ रंगी चंगी सेहो बनायल जायत। सुखलाक बाद सामा चकेबा राति के समय लाल रंग के बाँस के डाला में राखि कऽ बाती बारि कऽ गाँव के प्रत्येक चौक चौराहा, दुबटिया, चारिबटिया, सार्वजनिक स्कूल, धर्मशाला, मंदिर आ छठि घाट में समेत लऽ जा कऽ 10 दिन धरि नाच गान करैत बेटी चाटी सब सामा चकेबा खेल खेलै छनि। समूहगत रूप में बेटी चाटी तथा घरक बेटी पुतोहु विभिन्न शब्द में गीत गान हँसी मजाक संगे सामा चकेबा खेल तथा समूह में सब गोटे अपन भाई सबके दीर्घायु के कामना करै छनि। 11वां दिन में भिनसरे दीदी बहिन सब पुनः सामा चकेबा बनाबि कऽ रंग रोगन कऽ कऽ साँझ के समय दही चूड़ा खुबैत संगे एहि ठाउँ में भाई सबके बैसा कऽ फार बढ़ला के बाद भाई सबसँ सामा चकेबा के ठेहुन पर फोड़ा कऽ बाजा गाजा सहित नाच गान करैत गाम के नजदीके रहल जोतल गेल खेत में लऽ जा कऽ विसर्जन कयल जाइत अछि। कालीकोट में विस्फोटक वस्तु फूटला सँ 2 गोटे बचिया के मृत्यु भेल अछि। 3 गोटे बचिया घायल रहल छनि तऽ कालीकोट के तिलागुफा नगरपालिका 10 रानावाड़ा में विस्फोटक वस्तु फूटला से 4 बरखक 2 गोटे बालिका झरना थापा आ सरस्वती राणा के मृत्यु भेल अछि। अहिना 3 बरखक दर्शना राणा, 7 बरखक कमल थापा आ 5 वर्षीय मुस्कान थापा घायल भेल छनि। ई बचिया सब घर नजदीके के कोदोबारी में खेल रहल अवस्था में विस्फोटक वस्तु फूटल प्रहरी नायब उपरीक्षक डीएसपी जयेश्वर रिमाल जानकारी देने छनि। घायल बचिया सबके इलाज के लेल हेलीकॉप्टर मार्फत सुर्खेत ल जाओल गेल प्रमुख जिला अधिकारी राम हरि शर्मा जानकारी देलथि। अघन 4 गते होबय लागल प्रदेश सभा आ प्रतिनिधि सभा निर्वाचन के लेल सत्तारूढ़ दल नेपाली कांग्रेस चुनावी घोषणा पत्र सार्वजनिक केलक अछि। आइ पार्टी मुख्य कार्यालय सानेपा में प्रधानमंत्री समेत रहल पार्टी सभापति शेर बहादुर देउवा तथा पार्टी पदाधिकारी सब घोषणा पत्र सार्वजनिक केने छनि। संविधान के रक्षा, स्थायित्व आ समानुपाति के आधार नेपाली कांग्रेस के नेतृत्व में आब के सरकार नारा सहित घोषणा पत्र महामंत्री विश्व प्रकाश शर्मा नेतृत्व में रहल 41 सदस्यीय समिति तैयार केलक अछि। अर्थशास्त्रीय तथा योजना आयोग के पूर्व उपाध्यक्ष सब डाक्टर स्वर्णिम बागलो, डाक्टर गोविंद पोखरेल, शिक्षाविद डाक्टर कृष्ण प्रसाद पौडेल, राजनीतिक विश्लेषक तथा वैदेशिक मामिला जानकार गेजा शर्मा वागले, शंकर तिवारी लगायत कांग्रेस नेता सब घोषणा पत्र लिखने छनि। घोषणा पत्र संबंध में जानकारी दैत महामंत्री विश्व प्रकाश शर्मा घोषणा पत्र के थीम निरंतरता में नवीनता रहल कहैत घोषणा पत्र निर्माण में सब समुदाय आ उमेर समूह के तथा विज्ञ सबके सहभागिता रहल दावी केने छथि। बारा में बस आ मोटरसाइकिल दुर्घटना भेला सँ मोटरसाइकिल पर सवार रहल माय के मृत्यु भेल त बेटा घायल भेल छनि। बारा के पथलहिया में बस आ मोटरसाइकिल दुर्घटना भेल में बेटा चलेने मोटरसाइकिल में पाछा सवार रहल हिनकर माय के दुर्घटना में मृत्यु भेल संगे बेटा घायल भेल प्रहरी जानकारी देलक अछि। दुर्घटना में पड़ि कऽ हिठौरा 16 के 45 बरखक होम थापा मगर के घटनास्थल में मृत्यु भेल अछि। हिनका इलाज के लेल अस्पताल लऽ जाओल गेल समय चिकित्सक मृत घोषणा केने छल। मोटरसाइकिल चलेने हिनकर बेटा 23 बरखक पूजन थापा के सिमरा में रहल अल्पाइन अस्पताल में इलाज भऽ रहल अछि त प्रहरी बस आ बस के चालक के नियंत्रण में लेने अछि। मध्य प्रदेश के स्वतंत्र उम्मीदवार अपने रहल दावी करैत नेता प्रभु शाह के सत्ता गठबंधन साझा उम्मीदवार के रूप में आधिकारिक घोषणा केलक अछि। सत्ता गठबंधन रौतहट प्रतिनिधि सभा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 में पूर्व मंत्री प्रभु शाह के साझा उम्मीदवार बनाव निर्णय केलक अछि। सत्ता गठबंधन रवि दिन साँझ उम्मीदवार के सूची सार्वजनिक करैत एमाले में विद्रोह कऽ कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देने शाह सहयोग कर औपचारिक जानकारी देलनि। शाह नेकपा विभाजन के बाद माओवादी छोड़ि कऽ एमाले दिस गेल छलथि। अखन माओवादी के उम्मीदवार सबके बैक कराबि कऽ हिनकर समर्थन केने अछि त यह निर्वाचन क्षेत्र के प्रदेश क में नेकपा एकीकृत समाजवादी के नागेंद्र राय यादव साझा उम्मीदवार रहल छनि त ख में कांग्रेस के सुनील कुमार यादव उम्मीदवार रहल छनि। मनोनयन पत्र दर्ता कराबऽ असोज 23 गते अंतिम समय में आबि कऽ ओ स्वतंत्र से उम्मीदवारी दर्ता करौने छलनि। प्रभु शाह संग नेकपा एमाले के टिकट अछैतो शाह स्वतंत्र उम्मीदवारी देलनि। मध्य प्रदेश के अन्य अन्य क्षेत्र सब में प्रतिनिधि सभा के लेल स्वतंत्र से उम्मीदवारी देने सब में अपने रहल दावी करैत ओ स्वतंत्र उम्मीदवार सबके मनोबल बढ़ाबऽ काज सेहो केने छलनि। एहि क्षेत्र में माओवादी केंद्र दावी केने छल त नेकपा एमाले में रघुवीर महासेठ मध्य प्रदेश में टिकट वितरण में अपन मनोमानी केलाक बाद नेता शाह असंतुष्टि जनौने छनि। माओवादी केंद्र से नेकपा एमाले में अयलाक बाद रघुवीर महासेठ आ प्रभु बीच विवाद सेहो बढ़ैत गेलाक बाद अंतिम समय में आबि कऽ ओ नेकपा एमाले के टिकट गोजी में राखि कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देलनि। ओ पहिनहि माओवादी केंद्र के अध्यक्ष प्रचंड संग छलफल कऽ कऽ स्वतंत्र से उम्मीदवारी देने जानकार सबके कहब रहल अछि। एहि क्षेत्र से उम्मीदवार रहल के निष्क्रिय बना कऽ शाह के आधिकारिक उम्मीदवार बनेने बाद ओ स्वतंत्र भऽ कऽ उम्मीदवारी देने अन्य नेता सबके समेत साथ छोड़ने छनि। धमसा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 आ 4 में सेहो ओ अपन स्वतंत्र उम्मीदवार रहल दावी करैत मुदा अखन शाह गठबंधन के साथ लऽ कऽ ई स्वतंत्र उम्मीदवार सबके साथ छोड़ने बाद स्वतंत्र उम्मीदवार सब निराश बनल छथि। ओमिक्रोन भेरिएंट के सब भेरिएंट एक्स बीवी नेपाल में पहिचान भेलासँ सजग रहऽ लेल सरकार आह्वान केलक अछि। पछिला समय संक्रमित भेल सब मध्ये अधिक में एक्स बीवी सब भेरिएंट भेटल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के सह प्रवक्ता डाक्टर समीर कुमार अधिकारी जानकारी देने छनि। एहिसँ पहिनका महीना के तुलना में संक्रमित बढ़नाइ मुख्य कारण ओमिक्रोन के सब भेरिएंट एक्स बीवी रहल हिनकर कहब अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार सावन 21 गते से असोज 14 गते धरि कोविड-19 के विभिन्न उमेर समूह के व्यक्ति समेत संकलित नमूना के जीनोम सीक्वेंसिंग कयल गेल में ओमिक्रोन के सब वेरिएंट एक्स बीवी नेपाल में पहिल बेर पहिचान भेल छल। ई वेरिएंट देश के विभिन्न भाग में फैलाक साथे कोविड-19 के संक्रमण बढ़ल देखल गेल जारी सूचना में उल्लेख रहल अछि। कार्तिक महीना शुरू भेल संगे दैनिक 4 सँ लऽ कऽ 58 गोटे धरिमे सरदनमे संक्रमित होइत गेल छनि। कार्तिक 1 गते 46 गोटेमे संक्रमण संगे 2 गते 48 गोटेमे संक्रमण पुष्टि भेल छल। तहिना 3 गते 53 संक्रमण पुष्टि भेलमे 4 गते 54 गोटेमे, तहिना क्रमश 5 गते 43, 6 गते 41, 7 गते 42, 8 गते 16, 9 गते 16, 10 गते 4 आ 11 गते 14 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के आंकड़ा देखौलक अछि। भारत सरकार चीनी के निर्यात प्रतिबंध थप 1 वर्ष के लेल बढ़ा देलक अछि। बीतल 3 महीना से चीनी निर्यात में प्रतिबंध लगैने भारत अखन थप 1 वर्ष धरि प्रतिबंध बढ़ेने अछि। भारत के नियामक निकाय शुक्र दिन एक विज्ञप्ति सार्वजनिक करैत चीनी के निर्यात अक्टूबर 2023 धरि बढ़ाओल गेल जानकारी देलक अछि। भारत सरकार विश्वभरि चीनी के अधिकतम मांग भेल संगे निर्यात उच्च बिंदु में पुगल आ मूल्य बढ़ल कहैत निर्यात रोकने छल। पछिला समय भारत विभिन्न वस्तु के निर्यात में प्रतिबंध लगबैत आयल अछि तऽ भारत चीनी संगे चाउर आ गहूँम लगायत के वस्तु के समेत निर्यात ऊपर रोक लगौलक अछि। खास कऽ कऽ रूस यूक्रेन युद्ध भेल शुरू भेल संगे विश्व बाजार प्रभावित बनल भारत निर्यात प्रतिबंध लगौने अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सब अपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।